बात छोड़ि देलियै मनसा कपड़ा जखन नहि टोकत हमरा तऽ हम की बात कहलियै। हँ, ताहि लेल मुँह हाथ पी के नहि गऽ, अपन धोते अपन कपड़ा धो दियौ हम। अच्छा, अपन धो लिअ ने, अपना नहि हाथ पैर। अच्छा, धो देबै तऽ की भऽ? हँ, तऽ कपड़ा धोइत कालमे एखन अहाँ हमरा बड़ ये ये करै छी। हँ, आ केहन मुँह फुलेने छियै 2 दिनसँ? की हम की खराब कहने रहौं यौ? की खराब कहने रहौं? हँ, कनि हम अपना नैहरके की बड़ाइ कऽ देली से अहाँके बड़ बुरा लागि गेल? हँ, तऽ नैहरके हमेशा जे नैहरके बड़ाइ करैत रहै छी अहाँ, तऽ कथी हपकौड़ा राखल रहैया नैहर मे? की हपकौड़ा राखल नहि रहतै तऽ हम की अहाँके की कहलहुँ? हँ, चलू, कोनो मजाक बात मे नहि। नहि लोक सर हो जाय, नन्दोस के लोक किछु से किछु कहि दै छै। हँ, तऽ ठीक छै, हमरा से गलती भऽ गेल। हँ, अखन तऽ जे छै गलती भऽ गेल तऽ अपन कपड़ा अपने धोइ लिअ। जखन अहाँके हमरा से कोनो मतलब नहि यऽ तऽ कपड़ा धोइत काल की हम अहाँके आ ये घरवाली भऽ घरवाला जाइ घरवाली छी? मे नहि तऽ नोक झोंक होइत रहै हँ छै। एहिके मतलब अच्छा जे छै हमर अपना कपड़ा बराबर नहि नोक धोबै अहाँ? झोंक। हँ, अखन कपड़ा धोआबै किया ने तऽ नोक झोंक। अखने कपड़ा धोआयल भऽ जायत, हम अहाँके टोकब तखन कहब, हे मौगी, चल मुँह बंद कर, भाग एतऽसँ। हँ, तऽ रहऽ दियौ, हमरा तऽ नहि हैत। हम अपन अपने कपड़ा धोइ छी, अहाँ अपन मतलब अपने अहाँ कपड़ा अपन धोइ एक लिअ। बाल्टीन कपड़ा धो रहल छियै, हमर एकटा शर्ट आ पैंट तऽ छै धोअब ने तऽ अपन से नहि कपड़ा धोबै? हम नहि धोब तऽ अहाँ धोइ देब? हँ, धोइ देब? हँ। अच्छा, यानी कि हम अहाँके कपड़ा धो देब? हँ, नहि, हम अहाँके धोइ, हम अहाँके धोइ। लाज नहि लगैया अहाँके? कथी के लाज? कथी मौगी के के लाज? कपड़ा मनसा धोतै? तऽ हमरा कथी के लाज लागत? किया ने लोक घरवला के कपड़ा धोतै? नहि, हमहूँ धोइ दैतहुँ, धोइ नहि दै छलहुँ, लेकिन नहि यऽ अहाँके चाही। चलू। हँ, जखन अहाँ हमरा नहि बुझब तऽ हम अहाँके कथी के बुझब? ये हम बुझै नहि छी। कथी बुझै अहाँ नहि बुझै छी। छियै? कथी मुँह अहाँ बुझै मुँह छी? फुल्ला फुल्ली है तऽ हँ? हम कोनो राशन वासन नहि लबै छी। मुँह सब चीज फुल्ला तऽ लेबे नहि करै आनू छी। ने राशन हमरे वासन। सरफ ये ने? राशनो हमरे नहि साबुन ये ने? राशनो हैं? नहि आनू, नहि आनू सरफ साबुन, हम अपने लऽ आनब, ठीक छै ने? हँ, अपने लऽ आयब। अपने लऽ अही आनब। बात यदि कहऽ लागब ने तऽ फेर बुरा लागत। कथी कहऽ लागब? तऽ हम अहाँके छोड़ि देब? हँ? छोड़ि देब। आ ज्यादा राशन वासन के धमकी दै छी से अहाँके हमहीटा नहि खाइ छियै। आ लिअ। छोड़ि दियौ, राशनो पानी छोड़ि दियौ, हम मरि नहि जेबै भूखले, ठीक छै ने? आ ये ज्यादा गन्दा भऽ गेल छै तऽ अहाँ कनि नीकसँ धो दै छी। हमरा तऽ तऽ नहि हैत, हम हकमि जाइ छियै कपड़ा धोइमे। अच्छा। हमरा पास नहि ओतेक ताकत। हमर कपड़ा धोबना मे अहाँ हकमि जाइ छियै? हँ। लड़ाइ झगड़ा हमरा तऽ करै नहि मे हुआ अहाँ जींस हकमै नहि डांस, छियै? अपन हँ। कपड़ा धोबना मे नहि हकमै छियै? हँ, हमर ओ जींस अहाँ जकाँ नहि ने मोटगर, अपन धोइ लिअ अपनेसँ, ठीक छै ने? अहाँ कहने रहियै ने ओहि दिन जे हमर कपड़ा गन्दे छोड़ि दै छै, हम अपने धोइ लेब, तऽ अपन अपने धोइ लिअ, आ ठीक छै ये ने? गुस्सा मे अहूँ बहुत किछु कहलियै हैं, तऽ कोइ ओहि बात अहाँ के हमरा जकाँ नहि छी, ठीक छै ने? अहाँ जकाँ हम नहि छी, ठीक छै ने? गुस्सोमे रहै छै तऽ हम कंट्रोल केने रहै छी, हम की बाजै छी नहि बाजै छी अच्छा से। अब ये अपन दही कम खट्टा कहल। हँ, चल ने। नहि नहि, हम अहाँके गेलहुँ टोकै लेल? हँ, आ हमरा 2 तऽ दिन नहि से नहि धोब टोकै तऽ छी, हम चल जाइ छी चल टोकै हटू लेल। हटू, पहिले हम हँ? धोबै कपड़ा। पहिले हम चल, हम धोबै। कपड़ा धोअब। हँ, लिअ, धोइ लिअ, लिअ, अपन धोइ लिअ। देखू, चाल नहि अथी कयल करू चालि छुछुनर नहि वाला। अहाँके चालि छुछुनर वाला यऽ। हँ, तऽ हमरे चाल छै छुछुनर वाला। जाउ। तऽ चलू, हटू, हम कथी पहिले के कपड़ा हटब? धो लै हँ छी। पहिले कपड़ा धो, पहिले तऽ घूर हमर लागि राखल जायत छै ने। अहाँके हाथमे जे छै ने। अहाँके बजट गिर पड़त, टुटकी धऽ लेत। गे हँ? मारबो अखने बहुत मारबो देर से प्यार अखने। प्यार से कहलियै, हँ, कहलियै तऽ ओ कपड़ा धो पता दे। छल हमरा रोमनसा जे तोरा कपड़ा धोआबै के छौ ने, तैं दुआरे तू एलहुँ सठियाइ लेल, अच्छा, ठीक छै ने? तऽ ठीक छै। जखन तोरा अपन कोनो काम रहै छौ तखन सठियाइ लए आबै छौ ओ। आ जखन काम भऽ छौ तखन अथी ओ नकारि दै तऽ छी ठीक छै तू। ठीक छै ने हँ? मौगी, तऽ अखन हमर काम छै ने, तऽ तू नहि धो रहल हँ छै नहि ने? धो देबो, नहि धो देबो। आब कहियो सपनो मे नहि सोचिहन, ठीक छै ने? आब बिसरि जाहिन जे हम हटा तोरा कपड़ा धोए दै हटा छलियौ। तऽ नहि जब हटेबो। नैहर मे धो कऽ किया हैं? जेबो नैहर? तऽ जो ने। किया जेबो नैहर? ओनाहिते के आयल छियौ, बियाह कऽ के आयल छियौ, बियाह ठीक कऽ छै के आयल ने? छियौ, कथी के ओना बियाह? नहि आयल जे छियौ। घरवला आरो के- दहेज लऽ कऽ ताहिके बाद तू बियाह केने छी, तखन बियाह कऽ के तखन आयल छियौ, तऽ नहि ए, जेबो। पकड़ि कऽ दहेज। रहबो, छाती पर मूँग दरड़ि कऽ रहबो, डेढ़ ठीक छै लाख ने? रुपया देला, ओहिसँ ज्यादा तऽ खा लेला जतबे हम कतेक, बिकेलहिन ततबे ने दैतौ, ओ। जतबे हम बिकेलहिन ततबे ने दैतौ। ओ, गे हँ? फालतू के आ ड्रामा मुँह नहि छलो करू। तोहर, ओ तऽ 1.5 लाख बहुत दऽ देलकौ, मुँह छलो तोहर लै मुँह नहि वला? छलो? नहि अही छलो। अही मुँह पर तऽ नहि फिदा छलो। छलो तोहर माय बाप, हैं? फिदा छलो, हम हैं? रहितियौ ने तऽ चारि रुपया थूक दऽ दैतौ ने, माय बाप छलो, ठीक छै ने? ए। जे कऽ देलकौ, हमर गर्दन अखने जे- काटि लेलक, ठीक छै ने? ओ गर्दन हम तऽ गे रहितियौ तऽ हमर कहियो काटि नहि बियाह लेलक करितियौ, बुझले ठीक छै ने? गर्दन तऽ हमर काटि लेलक। हँ, गर्दन हमर पता काटि नहि कोन लेलक। जन्म के पाप के जे छै तू बदला हमर लऽ रहल तू छह। लऽ अच्छा, नहि धोबी लऽ तू? रहल छौ। नहि धोबी तू? नहि धोबो, नहि धोबो। तऽ नहि धोबा तऽ हटा। नहि हटेबो, नहि हटेबो, जा तऽ फेंक अपन देबो कपड़ा हम, ले फेंक कनि, फेंक रखी, फेंक रखी। दुनू ढोल मौगी देखी ने, लऽ लेने, देखी ने, दुनू फेंक ढोल लऽ लेने। फेंक रखी। गे, एहि मन नैहर टुटकी वाला, टुटकी वाला, नैहर टुटकी वाला भेट छै र। हम जतेक हमर माय बाप देलकै नैहर मे ततेक सपना मे सोचबो नहि करबी, ठीक छै आँखि ने? मे कथी आँखि ठीक छौ सोचबो नहि ने? करबी। गे तोहर जहन आँखि बियाह छौ केने ठीक? रही ने तहन दही लऽ के आयल रही। तोहर आँखि छौ ठीक? नहि धोबी? तोहर धोबे। तोहरा घर में प्लास्टिक के छौ, हमर माय बाप देने रहे स्टील के, लोहा के, बुझल? तऽ लोहा के हमर माय बाप केला स्टील लोहा प्लास्टिक के से देने रहे। केला प्लास्टिक उपयोग करै छै? हटा, हटा एकरा, हटा। देखै छी टुनकी वाला के टुनकी पता नहीं ये गाय के हमरा ससुराल में की वाला भऽ नहि गेल। धोबो, ठीक छै ने? बच्चन गिरा देबो रो टुनकी। जा, एकरा तऽ अपने हल्ला करा ठीक भैया छै हो। बच्चन से गिरा देबो तोरा। तोरो तऽ एलियै हाँ? हम। ई कनि टुनकी मोटरसाइकिल वाला दऽ ससुराल मोर जेबै। कने नहि यौ। चुप, ए, कनि शांत रहू, मोटरसाइकिल कनि दऽ। कनि ससुरारि कतेक मोटरसाइकिल देत? हाँ, मोटरसाइकिल कतऽ से देत से कहू ने। नहि रहत मोटरसाइकिल। केला, सर, अच्छा, नहि नहि, हमर माय बाप के दे दिअ, ठीक छै ने? हमर माय बाप के दे ए, तऽ हमर मोटरसाइकिल भैया नहि ले जा पूछो तऽ क्या दिन हाँ, तऽ गेल। लऽ जाइए ने भैया। ककर के नहि लऽ जाए? हाँ, तऽ भैया कहाँ खड़िया वो मोटरसाइकिल नहि मिलत। हमर खराब हमर भऽ माय गेल है, दुकान बंद है ताहि साथ दुआरे। रह। कतेक आब शांत तोहर रह, मोटरसाइकिल कतेक नहि छौ, शांत रह। बुझलियै? अखने कोन की भेलै? बाल्टी लेल हमरा उलहन दै छथिन, बाल्टी। कथी भेलै? हल्ला गुल्ला जे पहिले से करै छह? कपड़ा धोबै छै। हैं। ठीक छै, 2 दिन से हमरा से एकरा मुँहा फुल्ली छै। अच्छा। चले कपड़ा धोते केकरा घर वाला, घर वाले मुँहा फुल्ली नहि होइ छै। हमरा घर वाली से तऽ एक एक महीना बात आब हाँ, तऽ नहि कपड़ा अहाँ धोते। होइया ने तऽ अहूँ गिरल छी, अहाँके घरो वाली गिरल छै, ताहि एहिमे दुआरे। गिरल वाला कोन बात भेलै? एकरा एकरा कहै है बात उगाले कतेक पर। मारतै, मेल मिलाप, कतेक मारतै? मेल मिलाप हाँ, प्यार बड़ मोहब्बत। मेल मिलाप। देखिए, ठीक छै ने? हम गाँवके एकरा- मन से सब छै बता। गई। ठीक छै ने? हम बात सब बात बता करै हम कहले कपड़ा धो दे, हैं। ताहि दुआरे हम कपड़ा नहि धोल। और नहि धोए घर वाला, घर वाली पूरा कपड़ा घर धो में कपड़ा घर वाला के के नहि धुले है? लऽ जाइयो, अहाँ घरवाली धोए देतै। हमर घरवाली क्या देखो। धोते? तऽ तकरा ओकर घरवाली हम अहाँके जायब, हम अपन कपड़ा तऽ नहि धोबै। नहि धुअब, नहि तऽ धुअब। फेर ठीक छै ने? हमर घरवाली किया कथी धुअब? खातिर धुअब? हाँ? अरे मोटरसाइकिल जखन हमर घर वाला जाता अहाँके बीच पंचायती करै तखन ने। आ देख। हाँ? जी। नहि मिलत तू मोटरसाइकिल। तऽ मुँह जे लग कला नहि मिलते का? अहाँके नहि मोटरसाइकिल मिलत, है नहि भैया के मिलत। तू मोटरसाइकिल। देखी मोटरसाइकिल, मोटरसाइकिल कथी के भैया छै गो? भैया कथी के छै? भैया एहि बात खरीदने पर रहै। पियाबऽ ई लगबै। कस्बे अहाँके बाप देलक मानै छै, लेकिन जे ककरा देलकै? हाँ, तऽ हमरा कस्बे नहि रहै ने। तोहर ने हाँ, भेलै? बाप रे, ओकरा हमरा नहि खोजलकै, ठीक छै ने? तोरा नहि। जखन अहाँ हमरा बाप के बेटी के नहि बुझबै हैं। तऽ तखन हमर बाप के सामान पर हम एक ज्यादा चंचल हमरो बहू के चंचल आबे, बुझलियै कि? कोन बहू के? कनि बहू के नहि आबै, हमर ठीक बहू छै याद ने? एकर बहू देतौ ने। और कथी के हम डरा झोटा पकड़ के पोटा निकाल तू डरा के, तू डरा के तोरा चीख पकड़ के ठीक कर ए। ओकर बहू, ठीक छै ने? ए। हमरा नहि ककरो डर होइए। अखनिए जे जाके हम कहिए ने अपना बहू के कि हमरा मोटरसाइकिल मांगे हम की करतै? फिर भैया की बुझलक करतै? फिर आन दिन तोरो नहि देता। हाँ, नहि बुझै देथिन, छै हाँ, मौगी नहि मेहर के देथिन। बात सब, एक हैं? बात बताब, हम हमर एहि बात पर यदि कनिया मारबै हम तऽ गाँव ओकर समाज देखी के ने हमरा बैठ की कऽ। कहतै? देखी ने मनसा कोन की भेलै? रसोई छै, मारबाक किया? हाँ। रसोई लगता है बोझ है। हमर घर अब तो घरवाली बड़ नीक, बड़ नीक, बड़ नीक बताउ, घरवाली। हमर प्याज कपड़ा पर दुनू नहि माय धोबै का बहू को झट्टम झट्टा होइ छल पर सुखना से की बुझै छियै? लोक नहि देखै। हाँ, ओनाहिते होइ छै सबके। सबके होइ छै। सबक सब देखै छै, ठीक ए, छै उल्टा ने? पैची करे है, फालतू वाला बात उल्टा करे पैची है। अहाँ करा रहल छी। सबके मोटरसाइकिल घर में होइ छै, हाँ। बुझलियै? लेकिन तोरा जकाँ नहि हाँ, तऽ होइ छै। मोटरसाइकिल दी ने, दी मोटरसाइकिल। देबै नहि, देखी देबै नहि। देखी ठीक। ओ भैया, हम लेबे नहि करब। आइ जात कहीं काल्हि होके गाड़िए जात, कोई ठीक है? ए, हैं? देतै। अब कते देर में चाही तोरा? हाँ, नहीं, मोटरसाइकिल जो दलही मनसा तऽ देखत ने घर में या एक दू तीन आबै कते छै करै। नहा धो के अगर ठीक छै दै ने? हाँ, हाँ। ए। हमहूँ सब तऽ जाइ छी सामान सब तोड़ि ताड़ि। तोड़ दे। ए, ए, भौजी, नहि तोड़ा लाय। तोड़ा दे। ए, तोरा घर में अपने हल्ला गुल्ला है, अपने जा दो।